चलू चश्मा लगा के जाइ छी। चश्मा न लगैए तऽ बस। देखियौ। अहिना अहाँ सुन्दर लगै छी। अरे चश्मा आजकल के फैशन है, अहाँ नहि बुझै छियै। सुनू ने, हँ? लड़की वाला जे आयल रहै अपना ओतऽ, हँ, तऽ हम हमरा से खरिया खरिया के पूछलकै या भैया से, ताहि बेर भैयो ने रहथिन। हँ हँ। तऽ पूछलकै जे लड़का कोनो नशा पानी तऽ नहि करैया, हँ, लबरै लुचै तऽ नहि करैया? तऽ हमसब कहलियै कि नहि, एहन किछु नहि छै, बुझली? लेकिन अखन जे लड़की देखऽ जाइ छै ओहिठमन किछु उल्टा सुल्टा नहि बाज देबै। सिगरेट उगरेट जेबी उबीमे नहि ने रखले छियै? ना, ना। हँ, बियाह दान भऽ जायत तऽ धीरे नशा पानी कभी कभार लोक कऽ लेतै, सदरखानी करऽके चाही, नहि तऽ बियाह दान नहि होय, बुझली? 10 मिनट तऽ देखतै, बातचीत पुछबै पाछबै अपना हँ, सब, हँ। आ फेर चल अबै, ताहिके बाद पीबै। अरे अहाँके देखियौ, लेकिन पीबे करबै ना। ताहिके बाद कहली ना अहाँके। ताहिके बाद। भौजी, अहाँ तऽ बात न बुझै छी। मिनटो मिनटो आदमी जे अहाँ पियै छियै, अहाँ तऽ ओ आदमी छियै, मिनटो मिनटो सिगरेट पियै छी, ताहि लेल हमरा समझाबऽ पड़ैए। चलू ने। चलू। कहाँ गेलै इहो सब? नहि कनिको झाड़ि ताड़ि कऽ रखते सेहो नहि रखने छै। घरेमे रहू घुसल। जी प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। आउ आउ, बैसू बैसू बैसू। अहीं सबके इंतजार करै छलहुँ हम। जी। आउ आउ। प्रणाम। कोनो दिक्कत नहि ने भेल आबऽमे? ना, दिक्कत नहि भेलैए। बढ़िआँ जगह पहुँच गेलहुँ ने? जी जी, पहुँच गेलियै। कहलियै कि आओर कोइ नहि देखाइ दै छथि। अबै छै, अबै छै। तऽ इएह हमर देवर भेलखिन। ओ अपने नहि एलखिन हँ, हिनकर भैया किन काज भऽ गेलियै तऽ हमरा कहलखिन हँ कि अहाँ तऽ पढ़ल कहाँ लिखल छी, गेलहुँ? जाउ। की भेल? अरे पानि तानि लगाबो, ओहिना चलि एलहुँ। पानि लगाउ ने कनि, देखियौ कुटुम्ब सब आबि गेलखिन। हँ, देख तऽ लेलियै। प्रणाम प्रणाम। तऽ मतलब जाइ छी कनि पानि तानि। अहाँ लगाउ जल्दी जल्दी। कते दूर से पढ़ल एलखिन एहि सब। लिखल छी, ओ अपने कहलन जे पढ़ल लिखल छी, जाउ। सब किछु तऽ भइए गेल छै। हँ, हँ। लेकिन लड़की देखऽ के छै। हँ, हँ, आओर की? हम सब तऽ फोटोओ पर तैयार भऽ जाइ छी। सही बात। आइ काल्हि के लड़का के नहि बुझै छियै। हँ हँ, तऽ हमरा लड़किए देखा दी। फेर बाद में किछु झमेला करत, एहिसँ बढ़िआँ शुरुए में केला नहि अपन तय कऽ लेब। हँ हँ, बस वएह जे अहाँके मनमे चलैया से हमरो मन चाहै हँ, छै। तऽ वएह करैके चाही। तऽ जे पूछऽ के यऽ से पूछ लिअ, लिअ। पानि पानि पीबू ने, आयल हेथिन। पहिले पानि पी लिअ, तहन बाद में पूछै छी। कोइ बात नहि छै। आओर सब अहाँ सब कुशल हँ मंगल हँ छी ने? सब सब आदमी बढ़िआँ छै। अपने सब छियै ठीक? जी, ठीक छी। अच्छा, नाम ताम पुछियौ ने। तऽ बौआ, नाम की भेल अहाँके? राहुल कुमार। बाबूजी के नाम? प्रेम सुंदर। घर कतऽ भेल? माधवपट्टी। की करै छी? हम? हँ। तैयारी करै छियै मास्टरीके। टीचर के अभी तैयारी हँ करै हँ छथिन। टीचर के तैयारी कऽ रहल छथिन एखन। बहुत बढ़िआँ। देखियौ, सुनैमे तऽ हँ, देखो, सुनैमे बढ़िआँ। ठीके लागै छै। ओहि समय कोनो हँ दिक्कत हँ नहि। हँ। नहि एकटा नशा नहि, नहि मतलब दारूके नहि, सिगरेटके, मतलब जते होइ छै नशा पानी, किछु नहि। हँ, से तऽ देखैमे आ लगै न जे एकदम। पियऽ वाला रहै छै तकरा संगतमे ही जाइ छथिन। अखन एहन लड़का भेटै छै? नहि नहि, कतहु नहि। आ पातर के लेल लगै छथिन? दूध कट्टू छथिन की? भर भर रात पढ़ाइ। हँ। भर भर रात। अहाँ बात नहि बुझै छियै। पढ़ पढ़ै छथिन ने भरि राति, नींद सब। खाय पिए ला जे देबै तऽ कनि खैथिन आ पढ़ाइएमे बिजी रहै छथिन। एहन होनिहार तऽ लोग बेटा बेटी भगवान सबके देथुन दाता दिनकर। ओहिना मजाक करै छथिन, मजाक करै। होइ छै ना, पातर के पातर नहि कहतै, मोट के मोट नहि कहतै। आब हम मोट छी तऽ हमरा मोट कहू, पातर छथिन हमर देवर तऽ पातर कहबै। हँ, हँ। की भऽ गेलै? हँ, तऽ ओहि लए सीरियस नहि लेबै ना, मजाक। तऽ आओर सब कहियौ। भरि दिन पूछते पूछे पाछ करबै कि नाश्तो दे? ओते दूर से ले कनिको नहि होइया अहाँके? भऽ गेलै, अगला कार्यक्रम कराउ ने। औरत सबके नहि कहियौ तऽ किछु नहि करत। भौजी। आँय? लड़कीके कहियौ ने देखतै। रुकू ने, कते हुलबुलायल छी अहाँ। अरे पहिले नाश्ता करू। लिअ, नाश्ता कऽ लिअ। बुझलियै? लिअ। एते दूर से एलखिन हँ, भूखायल होथिन, भूख लागि गेल होतन। लिअ ने अहूँ सब। नहि नहि, नहि करू ने। नहि, करू हम सब नाश्ता। तऽ घरे हथिन, छियै। अपने खाउ लिअ ने। खाउ खाउ। अपने। अहाँ करू ने। ना, अहाँ सब दूर एगो से लिअ ने अपने। नहि, कोनो बात अपने नहि। लिअ करू। ने। नहि नहि, अरे ठीक छै, करियौ ने, एगो हम कोनो लऽ लै दिक्कत छी, अहाँ नहि छै कहै छी। एहिमे। कहलियै ई सब तऽ होइते रहतै, लड़कीके कनि बुला दे। हँ हँ, ओहो अच्छा भऽ ठीक जेतै। छै, हँ, बुला दै छियै। जा बजाबियौ। हँ बौआ, कनि बजेने आउ। जे पूछऽके होय हूँ नीक जकाँ पूछि लेब। बादमे नहि कहब जे सब भौजी चीज पूछैके है ना हँ केना की करै छै नहि करै छै पहिले अहाँ पूछब तबके बाद हम कोनो पूछब। गलती नहि करब नहि बैस ना ठीक से बजिहे जे जे पहिले प्रणाम करहुन सबके प्रणाम करहुन आ कोई बात नहीं है ना खुश हुनको रहू, प्रणाम खुश करहुन रहू। भऽ गेलै बैस इएह हमर लड़की भेलै ना बड़ नीक देखऽ हँ देखैमे तऽ जे छै से तऽ देखते छियै जे की नाम भेल बुच्ची? लगे है। गुड़िया ओ गुड़िया देखू मे गुड़िया जकाँ लगै छी सुन्दर हँ हँ पढ़ाई लिखाई कते केने छी इंटर ए स्वेटर बुना अबैया हाँ ए बच्चा सबके मोजा हाँ ऊन काँटा से जे बिनै छियै हाँ कियाकि मिथिलांचल के लड़की के एतबा गुण नहि होतै तऽ की रहतै हँ, लूरि अरे में कोनो दुसुत्ती- कमी नहि छै बुझलियै ने सुत्ती वाला नहि होइया ओ पर्दा पर जे बनै छै हमहूँ टेबुल सब क्लॉथ पढ़ाई बनै लिखाई छै। खत्म केलियै तकरा बाद सब लूरे ढंग सिखलियै तऽ से सीखऽके सब चाही। आबै छै सब कुछ एहिमे कोनो दिक्कत नहि छै से तऽ देखैये से खाना लगैत पीना होत। बनाबऽ अबैया ने हाँ सब किछु बना लै छियै हाँ जा एकटा गप तऽ बिसरिए गेलियै भैया फोन पर कहने रहखिन हँ पूछऽ लए लड़की मीट मछली खाइ छी कि नहि हँ हँ खाइ छै सब किछु खाइ छै सब बाप रे इएह चीजके भैयाके डर छै अपना घरमे तऽ सब दिन बनैत रहै छै नहि देखै छी ओहो तऽ एहिमे खिचल यऽ हँ बुझलियै एकर कोनो दिक्कत नहि छै ना मतलब हिनकर भैया कहलकै जे जाना तऽ लड़की से पूछ लेना हँ ई पूछना तऽ खाली टेंगरा माछ नहि खाइ छै आँय? टेंगरा माछ हँ ओहिमे काँट होइ छै कोइ बात नहि छै तऽ लड़की हमरा पसन्द यऽ हँ आब अहाँके जे पूछऽके यऽ से आके पूछि लिअ अहाँके पसन्द यऽ ने हँ हमरा पसन्द यऽ आब हमरा पसन्द तऽ छथि लड़की हँ लेकिन तैयो पूछपाछ तऽ कऽ लै छियै ने लिअ पूछि लिअ जहन अयली यऽ तऽ पूछपाछ कऽ लिअ हँ हँ लिअ आउ बैसू आउ पूछि लियौ एहि लए नहि कोनो दिक्कत छै खड़ा भऽ जेथिन की नाम भेल गुड़िया गुड़िया कतेमे पढ़ै छियै इंटर इंटरमे हम पसन्द छी आँय? मम्मी पापा के पसंद छी मम्मी पापाके तऽ पसन्द छी हम तैयो अहाँके पसन्द छी आँय किया शर्मा रहल छी बाजू ने मम्मी पापा के पसंद छी तऽ मम्मी पापा जान कनि हमरा एम्हर घुमू थोड़ा पीछे घूमिए हम्म और इधर घूमिए साड़ी में तो अच्छी लगती है सूट भी पहनती है हाँ सिगरेट पिए छियै नहीं पी कऽ देखियौ ने थोड़ा नहीं पीते शर्म अबैया ना अभी कोई बात नहीं कोई बात नहीं बाद में पी लेब डांस करे आबैया नहीं डांसो करे नहि आबैया नहीं भौजी पूछै छला तऽ सब चीज बुझै छै टप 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 हमरा बेरमे लजा रहल छी अहाँ नहीं हम अहीं से बियाह करब सिगरेट पिए वाला से हम अहाँ से बियाह नहीं करब बुझलिए हाँ हम अभी मम्मी पापा के हल्ला करै छी अहाँ हमरा सामने में सिगरेट पी रहल छी अहाँके शर्म नाम के चीज नहीं है कि अहाँ लड़की देखा आयल छी कि अहाँ सिगरेट पिए ला आयल छी अहाँके कनियो शरम भेल जे अहाँके होयवला पति पर हाथ उठा देलियै तो जो ऐसे करता है उसके साथ ऐसे ही किया जाता है पता नहीं है आपको देखू तेरे मेरे न बाजू बहुत तेरे मेरे अहाँ जखन से बाज रहल छी तो बोलने का अधिकार भी आप ही दे रखे हैं आप मेरे सामने में पिए हैं तो हम आपको बोल रहे हैं नहीं पीते तो नहीं बोलते भौजी मम्मी पापा अहाँ सब की देख रहल छी टुकुर टुकुर? की भेलै? की भेल? एक चाट हमरा लड़की होके घीच देलक गाल पर। हम ऐसे लड़के से हाँ। शादी नहीं करेंगे जो मेरे सामने में सिगरेट पीता है। हैं? अहाँ कहते रहले बहुत अच्छा है, संस्कारी है, अच्छा लड़की है बल्कि देखे ये सुने में। सिगरेट पी करके मेरे मुंह पे धुआं मार रहा था, तब मैंने उसको घीच सुनू के हमर। मेटा दिया। जय मारलक है तऽ कहै छियै हमरा मारलक है ना? हम नहीं सिगरेट करेंगे, पियै इससे छियै। शादी नहीं करेंगे तो अपना नहीं मुंह पर करेंगे। धुआं उड़बै छियै, इएह करै लए हलियै हन ना? देखू इएह- कभी ना सुनू ना, कथी सुनू ना, सुनू इएह ना। संस्कार एहने देने छै अपना दियोर बेटा के। संस्कार देने छियै अहाँ ना? जै हाँ लड़की देखै लए तऽ मुंह पर धुआं उड़बियै तऽ घरे में केला रखली ना? अपने बहिन से करैती। देखियौ की सब बजने जाइ छी अहाँ। की सब बजने जाइ छी? जय संस्कारहीन कालो छोड़ू। मुँह खोको। इएह संस्कार देने छियै बेटा के। सुनू ना, अखन हमरा बात कर दिअ। इमहर आउ तऽ। की बात कर दिअ? आइये बहुत रस्ते ओना करके समझा के अयलियै। हमरा मालूम यऽ कि कुकुर के पूँछ में कतबो तेल लगबै तऽ ओ सोझ नहीं होतै, लेकिन अहाँके तऽ हम समझा बुझा के लायल छलियै कि ओतबा देर अहाँ खाली चैन से रहब, ई बीड़ी सिगरेट नहीं पियब। आ एतऽ आके नौकन जे बचल छलियै सेहो कटवा देलियै। हाँ, अब इहो बियाह नहीं होत। अरे हम की जाने गेलै जे लड़की एक थापड़ घीच अहाँके देतै। बियाह के चलते हम कते झूठ एतऽ बजलियै से हमर दिल हम तो अपन फैसिलिटी देखाबे के द्वारे सुनू, सिगरेट सुनू। भरलियै। फुसुर फुसुर करे। अहाँ कहै छलहुँ कि जे हमर हमरा नशा के लग में नहीं जाइ छै, जे बीड़ी सिगरेट पीबै छै ओकरा साथे नहीं घूमै छै, आ इएह संस्कार देने छै जे बीड़ी सिगरेट लड़की के सामने में हो। संस्कार देने छै कि अपने से बहिन से करा लेना तऽ सगाई, हमरा बेटी से केला करबै? नशाबाज के हमरा बेटी ई लए नशाबाज रखने हमरे बेटी ला रखने छलहुँ अहाँ। हैं? देखू एना नहीं बजै, जब ककरो से अखन गलती भऽ सिगरेट ककरो से गलती भऽ जाइ छै एकरा तऽ बान्हि कऽ अखन हम पीटब हम एकरा हम। काल्हि भने दारू पीते, तारी पीते, गांजा पीते, भांग पीते। लाउ रस्सी एकरा हम गाछ में बान्हि कऽ अखन पीटै छी एकरा। देखू जे हमर देवर गलती केलखिन हँ तकर हम माफी मांगै छी, लेकिन हमरा ई उम्मीद नहीं छल कि हमर देवर एतऽ आके ककरो इज्जत से खेलथिन। माफ कर दियौ। एना नहीं होइ छै, बुझलियै? हमरा बेटी के जिंदगी के सवाल ये, आ सारा जिंदगी हमरा बेटी के बितबै के या गुड्डा गुड्डी के खेल नहीं छै। आइ सिगरेट पी लेलका काहे नहीं पीतै? ओ हम बुझलियै। आइ जे हमर बेटी नहीं देखैत तऽ आइ सिगरेट पी लके काल्हि घर पर जाकर दारू बाज कहीं आत नशा नशा पी के हमरा बेटी के मारत पीटत। हम बुझि सकै छी कियाकि अहाँ एकटा बेटी वाला छियै ने, तऽ हम अहाँके तकलीफ बुझि सकै छी, लेकिन हमरो नहीं बुझल चलैया कि हमर देवर ई सब करै छथिन। ई बुझलियै जे हम ही छनमे से छोड़ि देलहुँ, नहीं तऽ दोसर आदमी एहिठाम बान्हि कऽ पीटत अहाँके बेटा के। हम अपना देवर के तरफ से अहाँ सबसे माफी जाओ जाओ ओतऽ से, एहन माफी जाओ, जाओ। हम नहीं लै छी। हाँ हम जा रहल छी, धमकी ककरा दे रहल छी अहाँ? जाओ ओतऽ जाओ, से। जाओ। देखियौ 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 ठोक नहीं पकड़ू। अरे बोल। जाओ, जाओ, जाओ। कहै छु ने जो। पागल पागल कहाँ के रहितन? अहाँ जे गेल रहियै देखै लए आ अथी बरतुहारी पहिले से फिक्स करै लए, तऽ अहाँ देखने नहि रहियै, अगल बगल से पूछने नहि रहियै, नशाबाज के उठा के लऽ आनलियै। एहन सोन सन तऽ हम के अहाँ गर्दन पेट काटि हम कऽ पेट तैयार चीर के करियै। देखलियै की? पेट चीर कऽ देखलियै। जब देखै छी तऽ मुँह शकल देख अहाँके हम देखलहुँ, शकल देखलहुँ ताहि से पसंद कऽ लेलहुँ कि नहि? अहाँके शकल पेट चीर के देखऽ। नहीं देखलहुँ जे अहाँ बड सुंदर छी। चीर कऽ अहाँके चल के चल घर चल, ई एनाहिते करतै। अहाँके देखल से आब हम बियाह नहि करब, आब अपने जायब हम हाँ, देखै ठीक छै, अपने जायब अहाँ। चलिए, अपने जेने जायब। हमर बेटी हाथे ने जमा हाँ, ठीक छै, जाउ। मर्दबा के एतबे रहो हो।